ठीक। आँय? दोस्त रो। हाँ। बियाह दान नहि होय दोस्त रो। आँय? 4 साल भऽ गेलो हँ। वे हमर कोन बियाह भेल? आब हम बतबै छियौ ने, 4 साल भऽ गेलै। हमर बाबू लड़की देखले छलै हँ। ओ लड़की के बियाह भेलै, दूगो बच्चो भऽ गेलै। ओकर बाद एगो लड़की देखलकै, ओकर बियाह भेलै, ओकरो एगो बच्चा भऽ गेलै। हमर बियाह नहि भेलै रो। नहि नहि, हमर बियाह भऽ गेलै दोस्त, नहि? दोस्त के बियाह भेलै। हमहूँ तऽ सएह छियौ। अरे हमरा टोना तीनू गोरा के तऽ बियाह भेल। वएह बात है ना जा। इहो दोस्तिया में से है। हाँ। ओ बा। रंगा लगा ना कोनो दोस्त। अरे हइये है कि जोगाड़ लगेबियै। एकदम जोगाड़ लगा ना। एकदम सही बात कहलियै, कुछ न कुछ तऽ जोगाड़ लगबऽ के चाही। केना नंग के जोगाड़? दोस्त, जोगाड़ के छोड़ छोड़, देखी कते सुंदर मूर्ति छै। चल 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 दोस्त, तू चल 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 चल, देखी कतहु देखियो। बाप रे बाप! चल, चल। कते सुंदर मूर्ति छै रे! देखियो देखियो देखियो। बाप रे चलू बाप। लग चल के कनि देखिए। सही कहलियै दोस्त। बाप रे बाप, कते सुंदर मूर्ति छै रे! अगर एहन बनबै वाला कारीगर रहितै तऽ हम तऽ ओकरा पानि धो धो के पीतियै। बाप रे बाप! रे मुझौसा, तो हम मूर्ति में नजर आबै छी रे, आँय? बाप रे, ई तऽ बजबो करे है रे! कतौ बैट्रिक टैट्रिक नहि तऽ लागल हे। बाप रे बाप! बैट्रिक लागल है।